अरे पिया पिया कनमगिया पिकल गे आ तोरा मन छै हमरा मन छै बैठ गेल गे। अरे पिया पिया कनमगिया पिकल गे आ तोरा मन छै हमरा मन छै बैठ गेल गे। के my के my के कते बदबू मारे छी। फिर बजर खसुआ आई पी के फिर पी के आइले या हमर राम प्यारे भागे छ कनी यहाँ से राम प्यारी करे छ सुगनी गे गे गुलाबी। रोज रोज एकरा पिए के चक्कर में हम परेशान रहै छी रोज रोज। आज कमा गया है भरपूर कमाई है इसलिए आप बढ़िया से तड़का मार के चटकार सब्जी बनाएंगे खाएंगे बढ़िया से मजा से कोच पर ठाड़ बना दै छियै खाइते नीक जकाँ बना दै छियै। कमा के ओनिया उड़ा के आबैया आ घर में फरमाइशी झाड़ैया घर में पर फरमाइशी झाड़ैया। इसको और यार रख दीजिए हम कहीं मैदान करके आते हैं झाड़ा फिर के। जो बजर खसुआ हाँ सुख तोरा के नहीं हो दिमाग किधर है दिमाग किधर कहिया है के बियाह के रोकिया के तो तोर ड्रामा देख के हमरा माथा चल गेल आ होय गेलियै केकरो अंगना में जाके होय गेलियै केकरो अंगना में गेलियै होय गेलियै तो आई बनी होश तो हमरो से बड़का आदमी जाली धो कोठी है कोठी है नहीं दिखाते हैं क्या करेंगे किधर जाए ज्यादा फिरेंगे पेट सफा होगा और फिर एकदम खा के और बो के साथ पड़े रहेंगे। गाछी आ गाछी आ गए आते बैठ जाते हैं जा थोड़े मैंने भाई फोन रोप के बैठबे तो झाड़ा क्यों ना फिरबे। भऽ गया क्लियर भऽ गया। किन्ने जाए हम तो घर बिसर गया वाह किधर जाए इधर जाए कि इधर जाए कोनो हमको थोड़ा ठिकाना नहीं लग रहा है बुझा दे रहा है यही हमारे अंगना है। हाँ बुझे कहाँ गला गे मुगी गे गुलाबी सुन गे लगता है सो गया सब सो गया। हाँ केबाड़ी इधर है जाना तो दिया सोया तो क्या हो गया ओ चुकी हो गया भीड़ थाम के हम चले जाएंगे। जमा लग रहा है पैर के नीचे से जमीन घसक गया घसक रहा है हमसे 2 कदम आगे। सुन रुस रहली गए सुना है इधर इधर गम्या गम्या गदिया गदिया के हाय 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 क्या छिया गम्या के क्या छिया गम्या के कौन मरदा घुस के घर में गदिया हो बा हो बा हमर धनिया हाय हाय के आके धनिया ये क्या छिया देख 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 हाय हाय ये कौन चाची ये कौन चाची छे गम्या गम्या के ना के सुतला रात में घर में घुस के गदिया के हाय हम आके पहुने छिया सुन ना के या कन्या ये बाबू छोड़ दे सुन के या कन्या सुन करिया के कोई है ई त चूना लाल छिए रे जाके पेट काट हो गेल रे क्या घुसले घर में कौन नाम कर रखेगा किया हमरा घर में घुसले हमरा तो के सामने में क्या घुस हमरा फेर बाजी साला मेरा बाप मर गया फिर तो हुई छुट्टी मेरा बाबू कैसे कहेगा पुतो है कहां चाय पीना तब ने बाबू कौन के नाल को दबो यह में मियां जाके धकरा दबो देखबी है तू सब कुछ कर फिर मुंह देख देख नाम बेच ललकी पी खा के लफुआ लफुआ नो बंदो श्रीरंगा पगला तो लगे के पगला तो पगला आ गेल पगला आ गेल मुहे के थकु जी तबो सब्जी धरी तू मर के दे हम चार पे खरीद के आ गेल वाह हाय अरे तू सीधा को पागल पागल भगल पागल पागल भगल जाते होश छबे न करू होश त छबे न क्या कथो ना हमरा जाके सुतले कौन चाची चाहे क्या नाम घिना देल के सुतला से जाके हमरा सुतल एकर बहु के हन है एकर बहु के छोड़ ना से क्या मार हम आइ त बो सके जे छु देखो ना चाची देखो ना ये त बोल ना चाच एते पी के भाई अथी करे या बदमाशी हाथ जोड़े कनको लाज लहाज तो होबे नहीं करे है क्या से सुतले रह केकरो घर में घुस जाता है हां केकरो घर में घुस जाता है कथन तो बाबूजी महा खराब को बेल के आ देखो ना केना हाथ जोड़ रहल है मुंह में बकार नहीं है नहीं बकार मुंह में बस बस बनी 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 और कुछ भी बनी बनी छोड़ दे तुम मर गेल लगे होश नहीं है से होश नहीं है क्या एकरा की होश रहती तत्ते पी के छोड़ गम्या देखी ने गाव लागे छै देखिए हाय देखिए मिर्गी तिर्गी आबि गेलै मिर्गी मिर्गी नहीं हे रुक बाबूजी एना नहीं मानते एना नहीं मानते अगर कन्या के बजा के लाबै छी हम तब कहै छियै जाओ बजा लाओ के संभाल नहीं सके है ई भैंस रुपा का देखते केना कन्या मने के घर में घुस जाए क्या हां आबै छी बजा के खराब काम के नहीं हैं यार फेल लाइक लाल खोलने पी के गाजू पीने या लगे गाजू हां तो देखी मारबो हम चल थी तो मारेंगे कौन सा लाल को दबा क्या समझ लिया हां तू के की अपना बाप है मर्डर कर देंगे चक्कू भोके मर्डर कर देंगे तू तो अपने भौज में मर्डर तू दोसर के की कर दी ये चले के होश नहीं छे तोरा तू दोसर के मर्डर राजा हैं हम राजा खरीद लेंगे तुमको अरे आई दे तू तो आखन दारू बजवाबै छु तू नै बाजै छी राव खरीद लेंगे बर्बाद घर घरारी कब्जा कर लेंगे खाय के उपाय न छो घरारी खरीद पी ले छी से बुझै छी दारू संसद भवन मेरा है बजरा साल का चीर देंगे तो यह तो कहै छी त तू तोरा से कहते तू अरे इंडिया गेट में कोई भी घुसता है तो हमरा परमिशन से ना की बाजै छी की बाजै छी ठोस देते हैं अंदर क्या समझ लिया है बाप रे बाप क्या समझ ककरो गरिया दै छी सबके गरिया दै छी यह सब कहै छै पी खा के तें तऽ मारि खाइ छै रस्ता पेरा तू बच के कहाँ आबै छै पूरा गांव के किन लेंगे पूरा गांव का जमीन किन लेंगे हां गांव के खरीद लै छै गांव के खरीद लै छै फुच्चाई बाबू के बिल्डिंग में आग लगा देंगे भट्टा जला देंगे मर जा मर आबो आबो त देख सुन देखै छथिन कनिया देखै छथिन का तोहर पर में घिना देने है अरे तू पिए के बादे ना करे कनिया की कहै छी ई त लट्टी के ने छै एकरे चाल होते ना हां सौंसे लगा देने त बिछौनो सब समझा लियो टोनकी वाला सरद हुआ मरे वाला की कहै छी कनिया एकरा से त बुझलिए ना कमाई है खटाई है ओनिए उड़ा लै है ओनिए में पी के आबै है अहाँ के से हाथ दर छोड़ देलियो अगर दोसर को रहे चपले चपले मुंह लाल क दीती हम तो मुंह लाल क दीती हमरा सन के छोड़ के छोड़ हमरा सन के लगा के रोल बुझलखिन काका की कहै छथिन बहू के मौसी कहै देखो मौसी पीने छै त ठीक उड़ता बाजार खसा उड़ता कालिया सासा उलन पड़ता हमरा सुनाबे मोटा सासा उलन पड़ता घर में होश में ना होश में ना घर वाला के संभाल के रखू बुझलिए ना अते नशा पानी के केकरो घर में घुस जाय हां एक दिन बढ़िया फेरा में पड़ जाब की कहला कनिया अहाँ के साथे ए कहलिए ना कि हमरा घर में चल हमरा बिस्तर पर चल गेल बाप रे बाप सबसे हमरा उलन पड़ता सुनाबे सबसे उलन पड़ता अते लोग नशा पानी केला हां बड़की भौजी बड़की भौजी छिया एक बेर रतौनी घर हंस ले के कहू कनी झूना लगा कैसी के कहू हम समझा देबै लोग के पीने ल जाय छथिन पिए के बाद ना मिर्गी लाग गेल हा के ई हल्ला गुल्ला कर दे सामान बे बन के राखू बुझल बदमाशी करे जाता ए यार खरीद लेंगे बे खरीद लै छी दिन के चूहो ने बजतन चूहो ना जेना भोला बाबा ने बैठल रहे ठामे तेनते बैठल रहे केकरो किछ ने कहै बुझलखिन दिन के बने भोला बाबा रे चौक ले के आके बोला सन कहे गाड़ी दै है सबके टोला समाज वाला के बहू के तो छोड़बे नहीं करे है बुझलिए या माइरो बहू के आइला है तंग क के अभी आइला हमरा सब लड़ के गई गई मैं की वाला तेरा तू हम बहू छोड़ चल रे जा चल छोड़ मार मार लग जाओ लग जाओ 4 घंटा दे 4 घंटा दे तब सुधरते हमरा कमाई है बज्जर एक पी के आबैया जा उखाड़ के फेंक लग देंगे जाओ लग जाओ अपन से के लग जाओ कली कली आ दूसरा दिन से आता कली टांग हाथ तोड़ के बैठा देबा थे कली जे गलती केलक हा ओइ के लेल हम माफी मांगे छी कथि माफी मांगे छै एकरा खुट्टा में खुटेस के रखो काका माफी की मां सब चीज बर्बाद हमर कह देलक इज्जत के भुलाई जाए के अते मजा के धोती में चारा फेर देबा काला ने मारलखिन 4 घंटा बेटी की 4 घंटा मार मुंहे में खोचैर देबो झरा तो जो लकवा धरो ना द झरा फिर देलिए ना हैं अभी हमरा साफ करे पड़तै आपके पोछ देबै बोले वाला के सजा पर से कर हम ना से ये बुढ़वा जरा पिला के साथ लाज न लगे जिंदगी लाज न लगे जाओ नहीं है सही तरह सही तरह चपला में चपलिया देबै खन तो हम काका जाय छियन जल्दी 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 चल चल के बुझुन त केहन केहन आदमी है के पी खा के दूसर के घर में घुस जेतै एते मजा लेकर आय ई नशा पानी करे ये हल्ला बुझ सब्सक्राइबर बाबू एहन एहन लोग होय है क्या कि खा पी अते ने लहे कि अते नशा कर लहे कि इहो होश नहीं रहे कि अपन घर कथा अपन घर वाली कथा केकरो चिन्हबन करे केकरो घर में घुस जेतै आय एना में तो मारले न जेतै केकरो घर में घुस जेतै केकरो बहू बेटी के इज्जत नहीं है क्या एना में तो लोग खूनो कह देते लेकिन अपना सबके कहै छी जे गलती केला से केला लेकिन अपने सब एना नहीं करब आ नशा पानी तो बिल्कुल करबे नहीं करब कियाकि ई हानिकारक सेहो है सेहत के सेहो खराब कर देत। हाँ एना जे करबै तऽ ओहिसँ पर परिवार सेहो बर्बाद भऽ जायत। ताहि दुआरे कहै छी नशा पानी नहीं करब, नीक से कमा खोटा नीक जगह अपन घर दुआर चलाओ, बुझलहुँ? एहन गलती कहियो नहि करब, भूलो के नहि, तऽ अहूँके एक जगह हाल होत।